वाला हौ। आइ तऽ हम जाम में फंस गेलियो रे। आइ जाम मा कि भीड़ मा? हम वएह की कहियो एलियै ने, जब ओतऽ से हम चललियै ने, तऽ कहलियै ट्रेन के छोड़ि दै छियै, रेले के टिकट कटा लै छियै। ट्रेन के टिकट? हाँ, ट्रेन के छोड़ि देलियै, बुझली? आ एलियै तऽ देखै छियै, बाप रे, बड़का बड़का नेर गाड़ी लागल ये। हाय बाप, खौका ने तऽ रेल गाड़ी कि नेर गाड़ी? हाँ, वएह रेलगाड़ी देखलियो हम तऽ ने, हम जे जब एलियै ओतऽ तऽ देखै छी स्टेशन पर। हाय, स्टेशन पर रे बाप खौका, स्टेशन पर। हाँ, वएह स्टेशन पर देखै छी आदमी पर आदमी, मर्दबा पर मर्दबा, तै पर से मर्दबा, फेर ऊपर से मर्दबा, और मर्दबा। हाय, ओना में तऽ मरे जेतै आदमी गई मैया। अरे, तऽ हमरा बड़ा आश्चर्य लगलै, सब खरे खरे लैत रहे। हाय, खरे खरे ट्रेन में चढ़ैत रहे की? नहीं गे। ता एगो घर रहे। एगो घर में एते बड़ा बिल रहे। ओहिमे एते गो घुसिया के दैत रहे। आ एतने गो लैत रहे। हे, की लेत रहे मालूम छा? टिकट लेत रहे, टिकट। हमहूँ गेलियै, घरे घरे ढुकलियै। ऐ, हाथ देली हाथ? हाँ, वएह। आ हमहूँ निकाललियै। तराक दल पहुंच गेलियै स्टेशन पर। ऐ, स्टेशन पर। आ जब एलियो गए स्टेशन पर गए, बड़का गो डिब्बा लागल रहे। बड़का गो डिब्बा ने रहे, ट्रेन के डिब्बा। हाँ, वएह। ओहिमे सबके लाइने लाइने घुसबैत रहे। लाइन सा। हमरो घुसल कऽ कि सट दन हम अंदर चलि गेलियै आ सीट के छोड़ के धरतीये पर बैठ रहलियै। धरती पर नहीं, ट्रेन के सीट के नीचा में बैठल रही। हाँ, वएह। जब ओहि पर बैठलियो ने, 5 मिनट के बाद में देखै छियै, अरे तोरी भला के। कथी? अगर प्लेटफार्म जा रहल ये, ट्रेन रुकले। है, तोरा देखै में भेलै प्लेटफार्म रुकले रहे, ट्रेन चलैत रहे। नहीं गे, हम ताकिए ने, तऽ प्लेटफार्म जा रहल ये, गाड़ी रुकले छै। अरे, तोरा देखै में लोक जरकिन आर नहीं लगै छै ओहिमे। नहि। ताहि दुआरे पता चललो जे ट्रेन रुकले छै आ प्लेटफार्म जा रहल छै। ओतऽ से जे एलियै गाँव, ट्रेन में उ कोन कहै छै, 20 लोरी पानि। बिसलारी। वएह जे पिलियो, हमरा बड़ा जोर सर्दी भए गेलै। सर्दी? हमरा गाम पर आबिते आबिते बुझी 12-14 हाथ के बोखार लागि गेलै। है, 12-14 हाथ के बोखार होइ हाँ, छै। हम जे गाम पर एलियो, हमर मैं हमर नाना चेक केलको। है, नारा नारा। हाँ, नारा। है, हाथ बहक नस नहि होइ छै। हाँ। हाँ गे, इएह पकड़लकै तऽ हम कहलियै, मैं हाथ कथी लए पकड़ै छी गे? हमरा अपने चिंता से बढ़ि रहल छै, बोखार लगल छै। दौड़ के गेलै, धड़फड़ाएले डॉक्टर लगन। कहलकै, डॉक्टर साहब, हमर बेटा मरल जा रहल छै। डॉक्टर पैदले गेलै बेचारा धड़फड़ायल। बोलते रहै 2-4 कोस में। कहलकै, इतना दूर के लिए आब गाड़ी की लेबै? 2-4 कोस छेबे करे। दू पैदल। चारि कोस छै। हाँ, तऽ पैदल। बाप रे बाप, आबे में तऽ साँझ पड़ि जेतै। ओतऽ से एलहुँ, डॉक्टर हमर नाना चेक है, केलकै। नाना ने नारा। नारा। आये ई रे, नस। नस। जे चेक केलकै, कहलकै, इसको तो 17-18 हाथ के बोखार है। 17-18 हाथ के बोखार होइ छै? हाँ, कहलकै, इसको तो एको गो भूर पर 7 गो सुइया पड़ेगा। एगो भूर में 7 गो सुइया? 7 गो सुइया। है, पोन पर दने हत? नहीं गे, यही में डल के नस मा। हाँ, पीछा नहीं ललिए, लाज होइत। कहलिए मर्दबा देख जात के से। बुझली, डॉक्टर कहलकै, इसको तो 7 गो सुइया एक गो भूर पर पड़ेगा। तुरंत एगो रिंच निकाललकै। रिंच निकाल के। रिंच नहीं, सिरिंच सिरिंच। वएह के तब घीच के, ठेल के, घीच के, ठेल के, सटा सट सटा सट सटा सट 7 गो सुइया देलकै। तुरंत हमरा बोखार उतरि गेलै। कहलियै, माँ, आब हमरा लरम दाना खुआ। लरम दाना कथी? बोखार में। कहलियै, मम्मी, हमरा कोनो जल्दी लरम दाना बना के ला। तराक दन अरबा चाउर पथरा के भुजि देलकै। अरबा चाउर पथरा के लरम दाना भेलै? लरम नहि भेलै, ठंडा नहि छै अरबा चाउर। कहलियै, गे मम्मी, ई तऽ खेबे केलियो, थोड़े मटरो के फ्राई कर। बिना अथी उबालल ओकर जब फ्राई केलकै खटर खटर वाला उ खेलिए डटा के। डटा के। हाँ आ तकर बाद मुखिया जी के आरा भए गेलै 5 छिट्टा हुथनी गुनि के एलै। सुथनी सुथनी उ तऽ यान लऽ कऽ हमरा भूखायल मोन रे, हम बिना सोहले दने गेलियै। 4 हगनी हुसैन देलकै। है 4 हंडी। अब है हम बिना सोहले दने गेलियै, दने गेलियै, दने गेलियै, दने गेलियै। है दैते रही कहबो करी। जब हमरा पेट गेलो भर 12 से 12 राति बदलू तो पेट कहे उ सुथनी हमरा पेट में रानिया काटऽ लगलै। हमरा बड़ा जोर से पहले लगलो झाड़ा आ लाद में लग बाद में लगलो पैसाई पैखाना आ तकर बाद लगे जेना कि हमरा जेना लेट्रिन नहीं लागल जाइए। सब चीज के भले आ सबसे अंतिम में हमरा हग हगी लग। अच्छा हमर पुरान गीत सुनबी? है पुरान नहीं पुरनका गीत। पुरनका? हाँ। अगर हम भारी गीत हार छियै। भारी? अगर केलाकार बन गेलियै। केलाकार? केलाकार नहीं कलाकार। हाँ। हम जे कलाकार बनलियो। कलाकार नहीं कलाकार। कला कार। अगे हमरा नहीं मालूम छै अन्हरिया में जन्मलियै कि इजोरिया में से नहीं मालूम छै। ओहो में हम रवि के जन्म लियै। रवि का? ताहि दुआरे तोहर मुँहो लगै छौ अनहरवा जकाँ। अगर रवि के जन्मलियै ने हाँ हमरा बड़ा आश्चर्य लगैया की रवि के तऽ पूरा ऑफिस यार बंद रहै छै तऽ हम कोन ऑफिस से जन्म ले लेलियै? बपखर काहे रवि का ऑफिस काम बंद रहे छै लेकिन ऊ काम थोड़बे बंद रहे छै। ओहि दिना तऽ सब स्टाफ रहे छै छुट्टी में तऽ हम केना जन्म लियै? हे